तो ये तो पहिले हम रे आ उड़ता पंछी कत तो लवली भौजी धर दियो चल पहिले खा ले अथी हम नहीं थेबे लवली भौजी बोल लेलती तकर बाद आब हम तब थे चलू ना तरुआ धिपले धिपल छानि दै छी हम नै हमरा धिपल मुंह पात दैयो देखै छी कहियो सरायल ने खाए तरुआ आ कहियो धिपल पाकि जाइ है एकरा ही ने जहां एक बेर हल्ला करते लवली कनिया चल जाइ है आब अइते तबे बोलू छानि देबै तरुआ कथी करबै हम खा लै छी कनी भात तो चल पठा देलकै अते हम अकेले खाइ सकबै हमर माय त आबो कथी तो छलिए नहीं कुछ होने के लिए बतियेती दू बात ला बजलिए थाक गेलिए नहीं थक गेल नहीं थाना चढ़ल या हां दाल चढ़ल है क्या देखू हम त थानो नहीं छलिए हमर भौजी थे थालू थालू लूप त हम नहीं थे त होय दियो हमरा घरे होय दिया तब खा लेब दाल मात्र चढ़ै छी दाल भ जेती त खा लेब देखियो भौजी हम सोचलिए तोनो ताम है आते तो इधर हम धरते भादल ले लीगा की भ गेलै रहू न किनका देख चल जाए नहीं हम थाते या खा के बैठू न दू बात बतियाबे तब चल जाए हां बैठू हां बैठू न कनी देर ओना तो कथी है आ ले पो नहीं तो हां नहीं का किनलिए वही दिन किनलिए या ये में तू डॉलर नहीं देखै छी लाल कलर है बा लाल लाल कलर नहीं हां लाल है बताबा तू पंथी कलर है सुगा पंखी त एकरा कहै है एकरा कहै है नहीं तीन ता दोसरे तरह हां ओइ ना हां दोसर ल देने छलिए हां दोसर कलर के छले ओइ ना फेर गेल किन ने बाजार में त सब चीज नया नया किन क लेलिए धान ते ऊपरो में धान कान के ऊपरो में कान कान में का हां हां ओइ दिन छदा के देख छिया दुनु कान छदैली है दुनु कान छदैली ये हमरो ये त छदा दिया आ ये त अहु में एइ में नहीं छदा अखनी छड़ा छेरी केटा में पेनी ते हम भौजी त दुनु में पाई होती तो हां के भौजी ओने कहलक एके तमे कत चिकन सोना सोना हम बुझाय ना हां त हम तेरित वाला तेरित वाला हां ये बुझलिए बुझलिए कथी भेल कथी दम ते या दाल सिटी मारी त गमकते ना दाल के दमत नहीं करना तो बाप रे बाप कथी होई अइला हां शैम्पू लगैने छियै नै तै पर कोनो काम हा दीदी नहीं नहीं हम कथी कहै छियौ बियाह में त पड़ल छ नि सामान सब ट्रंक में धरल त से लगा के देखा दे मोगिया बा के के सुन जाय है नहीं नहीं मोना केला बाजै छी धिया पुता है केला मोगिया बा कह देलिया मोगो हम लछै त अहाँ धरे भैथी अबे अथी हमरा नहीं जात चल अभी एते मुता देब ना सीधा मुता देब हम हम हे कनको दिमाग नै कथी बाजब नै बाजब कनको ठेकान नहीं हो बोली के एते ना हां ना तो हुरत अभी थी तो हुरका दे तो कथी हम तो बात दाना थाती हम यहाँ के घर बनाती ये चुप तक चुप तक ये यहाँ का थुलिया भाई धिया पुता चलिया ना लोग कह या हां हां सुन लो बहु हब बहु देखी जी मारल दी हम नहीं मारी ए छोड़ कल कनिया कन के तरकारी दहो ना तरकारी नहीं बनेने छी अखनी दाइले चढ़ली हमर जा बाप रे बाप तोरो लेकिन बड़ घमंड बढ़ गेल है त घमंड कथि लागी नहीं बढ़ता यार धिया पुता या पठन कला आब छी फरमाइश करे लागी ये भौजी बड़ जिद करे ना अहाँ ते नदी में जे थानी लागल ने थे कोई उठा लेते भऽ गेल बेसी नै बाजू बुझली कि तरकारी दोसर ते धारी तेला मान अभी दिए ओकर साउस रहे त सब दिन द दै छलै उ एक नंबर के ऐठल है चाचा जेबे करै छी की अभी अब जुड़ा अल्लाह बड़ी खुशियाई करे लागी अहाँ ते तान में तत रहियो उ सब के कान में कनी मनी रही है यो के कान में हम निकाल दू देखियो त जाने कते कचरा है देखियो त दे दो मोटकी सब दिन चलत हमरे घर कथु कथु मांगे लागी आ सब दिन देत रही अपना घर में नहीं बनबे है अकेले दू हे भौजी ओइ हाथी ते तनिको नि कथु देब कथु सब धरे था था दिए पलथन भजा दे पलथन हाथी भेल दे आ का दिन हमरा घर के तरकारी जे खाउ चिकन चिकन तार हाथी ओए पथर देती तो पथर देती की ओइ दार नहीं देलिए देखबै यहाँ भौजी पूरा टोला में कोई नहीं नजर हेतै उहे उहे मात्र नजर हेतै तब के पथर देतै उ त खाऊ में पछा कोनो हटै है से आ चार गो काम जे साउस हाथ दै है त देह में बुखार लागि जाइ बोल हमरा काम करे लाग हां हां ते तै तै त देरी दुखाइयो ये रे ये हमर गोर के ना छुआ ये रे दुखाइ छल दवाई खेली त ठीक भ गेल त लो हम अपना ये रे हाथ ये रे दवा दिसी हमरा कहली पलटू बेटा के भोरे या भोरे लेकिन बात नहीं रुपया ल लेलके त नेवाब बन गेलै ये बउआ कथी भेल एगो बात जानै छी टोला में लवली कन्या नहीं है त कहता कैसे में उजरा है रूपचन मां कैसे में उजरा ले ओए उ कन्या बड़ केसी रानी छै ओकरा कैसे में उजरा ले ओ तू अहूं बात नहीं बुझै छी यो जना घर वाला रहे तेना केस और सुन छले झुमका सब देखै छले लिपस्टिक सब। अच्छा जे से बजै छी विश्वास नहीं होय अब अभी तो ओकरा अंगना सैली ग देखली ओकरे बैठल रे हे कथि कहू बौआ ए त दियोर भौजाई त कनी चल लेला हंसी मजाक करल के त बड़ भारी बात आए बौआ हंसी मजाक के बात है तो कखिन तो काल होते कहियो काल होते कि रोजाना ओकरे रहते बैठल सब दिना से कहू त ओकरे घरे रहे है। हां ये बौआ हमरा कथि बुझाइए मुखिया गड़बड़ कुमारे सब चाल छी खराब होती ना त मन लेल है बकलेला के फंसा के रखने है ये हो सके भौजी आजकल जमाना है बहन घर वाला काम पर नहीं है सेहो बात सही है छोरू कोई कुछो करे है ना तो अपना लागे करे है वैसा मतलब नहीं है हमरा भोरे से छोरा पलटू बेटा के खोज ये बौआ अहाँ सब छोड़ देबे अहाँ मौगी थी चूड़ी पेनलु हम त नहीं छोड़बै। आइए मौगी के में कथि बात हो गेलै आइए अहाँ कहू त ई टोल बिगाड़े वाला काम है कि नहीं त अहाँ साइड लगे छी छिटके छी हम त नहीं हम हटबै हम सबके कहि देबै बात छोड़बै न। हां जाओ अहाँ टोल के अधिकार नहीं छी त अहाँ जिमा बोकू ग हम नहीं बोक जाय छी। देखी त धिया पुता आदमी है अखनी तलिक नहीं खेना एकर भैया जे बुझो त हमर भाई के खाइए ल नहीं दे ये केना धरफराइ छियै। ओए हम ही धरफराइ छी धरफराइ के मन रहैया त कहै छी हां त कथि एकर लबरा वाला चाइल कहियो नहीं सुधरत अहाँ के। एकटा बात हां एकटा चीज के त दाइल जी के छौंकने है के ओ पदमपुर वाली एकटा चीज के दाइल जोका छौंकने हां अहीं के दियोर के बारे में कथि छौंकना है ओ कहे ओ लवली कन्या घरे बेसी आनजान करिया। हां ओकरा नीक लगे है लव धव है न कन्या ओकरा दुलारो करे है त ओते रहे दुलार करे है आ भरि गांव में छौंक देलक कथि कथि से बोलू रूपचन माजरे फंसल है बोलू हां रूपचन मा के बोलू फंसा लेने है बोलू ई मोटकी एकर चाल कहियो नहीं सुधरे वाला हमर हम हमर कहै छी ओकर चाल सुधरे नहीं सुधरे अहाँ अपना दियोर के सुधारब कि नहीं सुधारब केला जेतै ना दया कन्या जब कोई नहीं त से बात नहीं अहाँ बुझबे करै छी रूपचन बौआ केहन है ओकरा जे दुलार कर दे उ तकरे घर जाय अहाँ दुलार कर देबै दही के घर जेतै उ तेहन मसे उ बिगड़ल है उ त हम बुझै छी लेकिन लोग त ई चीज नहीं बुझैया ने से हां ठीके कहै छी तब ने उ पदमपुर वाली होते आग्नेस ने फिरे है। हां हां घिना देते ये हमर देवर के घिना देते एते दिन ओकर नोरपन करे ना तो ओकरा बड़ नीक लगे आब ओकर नोरपन नहीं करे है तै खातिर दे छीटे हम बुझलिए उ बात त अपना दियोर के कहबे ने त बुझते ने लेल होय त बुझते लोग थोड़े बुझे कि लेल हाय के। हां हां से बात कहै छी चाची बात लवलियो कनिया समझेबै समझेबै कहैला नहीं तो घिना देते हमर देवर के घिना देते जेहन गाय है हमर देवर ई मोटकी के हम एक बाद में देखबै छी सुसुआइ छियै ये भौजी की तो हो कथि अहाँ तो हमरो भौजी से बढ़िया तरुआ बनबै छी मिरचाई होत खिया गेल तब करू लगी हां मिरचाई त तरुआ खाइ थियै त दसिन त मैदान तरी थी तसिन त मात्र तीन ता तीन ता तरु ला द मात्र तीन ता तरुआ केहन छल बड़ चिकन तरुआ त तुर तुर लजै था ये लेकिन ये दो बात अहाँ बड़ बढ़िया बनबै छी बड़ बढ़िया बनबै छी कि ना हम ओहि दुआरे दूटा बेसिए के छानि लेली हम कहै स्वरूप चनो आइ ल खा लेतै आ ओहि दिन त फोपी थानम ने फोपी फोपी हां फोपी घर में कतौ बिसरा गेलियै छानल के त ओ थानब त हमरा देबै उ छानब त हम अहाँ के घरे के पठा देब नहीं त नहीं आबि के खा लेब के तम तम तोरियो तो चमचम नहीं करता चूड़ी है उ ई ललता वो चूड़ी है सीपी के चूड़ी बुझलियै ओ दिन गेलियै त किन के ये ललता ललता लेकिन मिलैयो कथि चल चल घर चल हम थान लेलियो थान लेलकी दीदी रह दियो ना खा लेली हम बुझै छियै आइ के बाद हमर देवर नहीं एतो तोहर घर हमरा घर के नहीं एते दीदी केहन बात बजै छियै नहीं एते पूरे टोला में छोक देना है सब कोई जे उ लवली कन्या जर हमर उपचन में फसल है देखी देखी त इहनो को बात भेलै धिया पुता के कथि कहि देलकै के गलती करतै कहे वो ओकरे घर में रहे ओकरे घर में खाए है के के कंगला तो जीव ले घीच दै छी हां ये ये बिलथरी देना फसल छलै तेहन वाला फसल हां के तोरा खाल के पोतियो पदमपुर वाली बजे है पूरे टोला में उठा ले हम उठा ले छै लौंग एगो बात हमरा कहू ओइ पदमपुर वाली के मटकी के हम चर्बी उतार देबै जम्मे देखा कनिया ये कान दुई कान बचाबान भ जाई बुझल कि नै तै खातिर हम अपने हट के रहै ल चाहै छी ये दीदी देखियो अहाँ चलवा के ल जाओ हमरा ओइला मन में दुख नै है अहाँ अपना देख के घरे में राखू लेकिन धिया पुता है अकेले रहै छी चलि अबही नै बौआ खा ले पी ले अहले रह जाई है से बात हम त लोग के कले आंख में गइल गेले से कहू ये तू हमरा मन में अब दूध ला दे हम थार बेटी का थोड़ में मुस्की के ये कन्या हे तू ही बात बुझ तू अकेले छ तोर घर में कोई नहीं छ उ लोग एक कान दू कान कह दे बात बुझ न दीदी ठीक है यहाँ जब तक कहै छी कि नहीं आइ दिन सब रूपचंद बा के नहीं आबा देबा नहीं हम अहाँ के देव के बजाय बुझलिए बजाय के बात नहीं है तोरा बजबे के मन करता नहीं तू हमर घरे चल अइया बुझला अहाँ एगो बात कहू त अहाँ केना तोरा के लोग के बात पर विश्वास क लेलिए यार है कन्या हम नहीं विश्वास केना छियै लेकिन कते लोग के मुंह बंद करिए ओहिने बाजैत रहे तोरा नहीं निक लागे तू हमरे घर अइया बुझला ठीक है लेकिन लेकिन हम ओते लोग के जवाब नहीं the सकै छियै ठीक है कोई बात नहीं मौगी सब ओहने करते है तोरा के मौगी सब है कोन चिकन हमरा देखा दे ओकरा उ अपना घर में झोली उड़िया गेला दोसर के घर में कथि ओसे देखा पर रहैया धिया पुता आइ पकन का बैठ रहल त कथि फारा उड़ा देलकै ई मोटकी त अपना कोना करबै केन अपना आइ रहब उड़ै के दोतो भेतो छाड़ के बेटी आई मुक्का सरे मुतिया देली हम त फेर मत दियो मत दियो थार के नतनी तोरा से बियाह नहीं चली त तथी हमरा दोसर से तत्तर हाथे त अबे यहां जाके बियाह करत से क्या कुत्ता कटने है तो तोरा बोलिया मोदी त हम बियाह चलियो ओए तू लवली लवली बियाह तथी तहली लवली भौजी बियाह तथी तहली ओए ए से मलिया दियो मलिया दियो से बात ल त कूदै छी त जब बात सही से कहली एमे कोन दू मत के बात तथी थही तथी थही फसल फसल ये बोली ये ये हमने कहा मत फेंको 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 कितना थी तो हमरा तो थी तो ये जे सही से कहै छी समझा ल दियो के हमर हमर देवर से नहीं लागू नहीं तो कान कपार भांग देत हैं उ बिगड़ल है बिगड़ल है तो है ना नीचे पहले से कथि ठोकना छियै के हैं त कथि फसल है अपने कहे त फसल है सब के हम कहि देबे है हां है न का एते दिन से तोरो तोरो फसल छला हैं नहीं छला हमर देवर जरा और बात बाजे न हम करा उड़ा फसल है भौजी ई हमरा तो बियाह तरी लादी है बियाह तरी लादी तो पूरा टोला में ठोक दे छै कहै छै मोटकी कहे हमर देवर के बियाह करे हे और बात नहीं बात एक दिन हम मजाक से की कह देल दे बात के उड़ियाई नहीं हबा नहीं ना ओहो त लवली कनिया जरा मजाक के करे है ना तो तू कहले फाहरा उड़े न छा मजाक लिमिट में होई के लिमिट से फाजिल हां लिमिट से फा देल रुक रुक ये तरह हम रखिन ते रुक ए कथि हे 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 ठेनुरा के सिना नाम ठेनुरा के थिए छाती से ई ते भथा तो जीव पकड़ के खींचे हमरा सुनरा के बात हमरा साइन नहीं कोनो से हे मुंह तोड़ देब हम हे खुद तोड़ देब हम गेल है ना विदेश में हम साइन हम फोन करके कहै छी खोले तो खोले तो उला दो समझा लो दियो के हम चीर देब से कल चाची नहीं तू तू उरे ना छकैला तू रे ना छकैला तू बाजे छकैला तो साला लाज नहीं होय निर्लज्जिया त कैला उच्च बस कंडा दो घर बैठल से अपना उरे धरे के आल छ तो तेना दूसरे का दूसरे कथि कर और बात नहीं बात दीदी हम लबक के हम चल आल छी ने घर बसल छी आई देवर जे नहीं बियाह भेल मौगी जे तोरा घर टुकल जाय छ घर टुकल जाय छ हमर देवर घर टुकल जाय छ तोहार निर्लज्जिया कहि काने कि तोर बहिन के घर ढुकल जाय छ हमरा सबके घर ढुका त टांग काट के हाथ में धरब से बुझलु हैं देले तिने देले तिने जे छ देले तिने यार याद देब हम हां यन मोदी त यन मोदी त दूध के तपल मारत आही ए यहाँ के आरती उतारत आ तू बेसी ऐसा नहीं क्या छ ना त साई के फोन करके कहै छ लबड़ी मुगी लबड़पन करे है कहि के हां त ये दीदी ओकरा धरे वाला त फोन कर तब फोन करियो न हमर घर वाला के हमर घर वाला चीर के सुखला छ देते नहीं तो तू तू नहीं कर सकैला हमर घर के जे तू बदनामी कर छ तोरा बड़ निक लगै छ आइ पहिले तू बदनाम कर छ हमर घर के ये दीदी देखू बात कथी पहले जे लवली कन्या नहीं आयल छलै बियाह क के हाँ। त रूपचंद हमरा घर जाय छल सब टहल क दे छल हम बैठल रहे छलै उ क दे छल आ जहिया से उ अइले तहिया से हमरा घर एको बाजे नहीं जाय हल्ला कर छी आम नहीं आय त अबै छियै कहिया नहीं अबी हबा हमरा ई तामो तोरा लियो थावरा ने दियो हमरा ई थोड़ी पता ना हमरा तनिया मोदी पता ना ई तो पुलान भ देले अहाँ नहीं बुझै छी हमर रूपचंदा के एहन चाइल है जे दुलार कर है दुकर खाय ल दे है कि नहीं से ओकरा पसंद है आ तू थुथुर मोगी नहीं जे ओकरा चारिटा बात ये, कहब आ आ काम देखिए ना। कराल बने खाय देब तू की कहत ये तान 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 थलिए तान में धूम तो है आ ओई भौजी ते थोना तो लभती है बुझलिए झुमका त बेच लेले छी त कत से रहते हम झुमका कहि देलियै जेना जे फहरा उड़बै छ कि नहीं अपन मुंह आ जी जे है ना सैत ले नहीं तो हम कहि देब दीदी हम गोर लगे छी हमर घर वाला के नहीं कहब बाप हम नहीं फहरा जहिने उड़ार के लेलका कि नहीं तहिने बिलगा देत नहीं कहब ये तोरा से देना हम बियाह तो लेबे त एते धने रहबे नहीं कहिया बस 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 हमरा घर नहीं रहब कखन त काल चला हमरा घरे पहले आब हां दर हम तो थू तो फेदर नहीं देब खाय ला देब 10 गो ढौआ देब 10 दे देबै हां देब आबि के तब रुपया देबै त आब सुनिए है खराब देखला ये ते फहरा उड़ालो पर ओकर ओते दिमाग रहतिए त कहितिए आब आइ बुझ गेल दीदी हम उ पीत सकन का कहती देब देब नहीं अब करू जा हे नहीं मारे दीदी नहीं मारे हम चपलिया देब अहाँ के सगठे से ई हमरा धिया पुता नहीं तो हम पिछाड़ी करैत रहै छी धिया पुता नहीं तो लोग हमरा बात कहैत रहैया एकरा चलता हे गोर लगै छी नहीं फहरा उड़ैया बुझल की नहीं कनी जाय चुकरू हम कनी समझा देब जाउ न हम नहीं उड़ेबे कतौ हमहूँ आके